हेलो गाइस, देखू आइ हम। Hello guys, everyone friends, hello, hi, सादर प्रणाम। आइ हम कतऽ छियै, कथी करै छियै? आइ चौरचन पाबनि करै छी। नहि। तऽ? तीज पबनी करै छी। साथी सब, देखू हमर साउस के हैया है बुढ़िया, ई हमर पति परमेश्वर भेल शूटिंग के। ई केहन चीज भेल से बुझलियै, कहै छै ने, ई जनरेटर नस भेल। नस में तू गेला समाई, डाल देला परेशानी में, गजब के रोग धरा दिहलू ये रानी हमके जवानी में। बाबू, हैया ओकरे बा, हैया आ हमरे तू पुतोह कुछो बा। बाजै लए चाहबी? हमहूँ कहै छियै, आब पाबनि छियै, इएह टा पाबनि तऽ हम खेपा सकबै, नहि तऽ हम तऽ गेले गुजरल छी। गाइस, कमेंट क्षमा करब, कर हम लै केहन छियै, लागै गेल छी? छै। हँ, कमेंट करै लए नहि छोड़बै हमरा। सप्तारी वाली। केक तऽ बूढ़ भए गेलै। सप्तारी देखैत वाली। रहू। दू चार रोज का मेहमान। देखैत रहू। सप्तारी वाली को तऽ हरा गेलै। हैया। सप्तारी वाली वाली, आइ हम कोन पाबनि करै छी अपनो आरके? हाँ, तू बड़ 30 पाबनि, 30। ना, गलत, तीज। ए हाँ, तीज। 30 पाबनि। ई हमर गोतनी छियै, ई हमर साउस छियै, ई हमर प्यारा ससुर छियै। Bye guys. पालकी में होके सवार चली रे, मैं तो अपने साजन के द्वार चली रे। चुप, कते गावना। टंग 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 टंग। तोरा नथिया, आहा, तोहरा नथिया।